ओम भक्त बच्ची कतऽ जाइ छै भागल? बाबा, हमरा पास समय नहीं है, बुझलियै ना? बाजार जाइ छी कोनो। ए भागल, तोरा पास समय नहीं छौ। अरे हमरा से मिले के लिए तो दूर देश से लोग आबै छै, आ तू खुशकिस्मत छै कि तोरा बाबा लग बैठल छौ यहाँ पर साक्षात। आह धत त्रिदेवगण। अहाँ लग पैसे छै, हमरा पेट भरतै से कहू अहाँ हमरा। अरे बाबा लग आबै छै सबके उद्धार होइ छै, उद्धार। हाँ, तोरा हम उद्धार कऽ देबौ। हम 6 महीना आगे आ 6 महीना पीछे के जानै छियै। की कहलियै बाबा? अहाँ 6 महीना आगा 6 महीना पाछा के जानै छियै? हाँ बाबा, 6 महीना आगा आ 6 महीना पाछा के जानै छै। भविष्य में की चल रहल हन सब जानै छै बाबा, अंतर्यामी सबके स्वामी। और बच्चे तऽ बाबा, हमर भविष्य के बारे में बताउ ना। हाथ ला, ला दहिना हाथ जल्दी से निकाल। हट, हट, फू, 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 हट, ऐ, देखी देखी एकर हाथ जल्दी से पढ़। हाथ नहीं पढ़, पढ़ लेली? हाँ देख, पढ़ लेल के सब हाथ। ए बच्चे। हाँ बाबा। तोहर पति बहुत कमाई छौ। हाँ यो बाबा, ठीके कहलियै। कमाई छौ ना? हाँ। मगर पैसा घर में नहीं बाचे छौ। हाँ, ठीके कहलियै। सत्य कहै छौ ना बाबा? हाँ। और एगो और चीज, तोरा घर में एगो काल कंटक छौ, तोहर ससुर जो तोरा देखे ला नहीं चाहे छौ। हाँ यो बाबा, ठीके कहलियै यो, हमरा नहीं देखा चाहै छै यो। तो ओकर आँख के काट बनल छै ही, है ना? हाँ, ठीके कहलियै अहाँ। देख देख, ओनाहिते हम नहि जानै छियै। ई देखै छी के है? ना। तू नहि चिन्हबिही। देखी, एकरा 3 गो आँख छै कि नहि छै? बाबा, देख। तीन गो आँख कहाँ, दुइये टा आँख है। हट, तू नहि जानबही। एकरा 2 गो आगा आ एगो पीछा छै। आरो कुछ बताओ ना बाबा हमरा भविष्य के बारे में। देख बच्ची, तोहर घर खोपड़ी के छौ, छौ ना? हाँ बाबा, ठीके कहली। अगल बगल में सबके कोठा पिटा गेल, एगो हमरे घर झोपड़ी के है। हाँ। हमरा घर में बद्र बरकत नहीं होया, भद्रक नहीं होया। हम की करू? हाँ। हाँ, की चाही सब करू हेतै। बाबा जे हमर उन्नति होय? सब उन्नति हेतौ, देख सब उन्नति हेतौ। तू चाहे छी ना हमर घर कोठा के हो जा? हाँ बाबा, हम चाहे भऽ छी कि हमर घर जेतौ। कोठा के भऽ जाय। उ खोपड़ी के घर कोठा पिटा जेतौ, 3 मंजिला भऽ जेतौ, 4 मंजिला भऽ जेतौ। तू चाहबही तऽ 5 मंजिला भी भऽ जेतौ। केना बाबा? उ केना? हाँ। बाबा तोरा एगो भभूति दै हौ, ई ले, ई भभूति। हाँ। आ ई भभूति लऽ जो। हाँ। आ तू अपन ससुर के माथ में लगा दिहे। देख, माथ में लगेबी तोहर ससुर मर जेतौ। हैं? बाबा, ई की कहै छै? हमर ससुर मर जेतै? हाँ, कियाकि उएह काल कंटक छौ, उएह तोरा देखे ला नहीं चाहे छौ। ससुर तोहर मरतौ, एकदम तोहर घर कोठा के पिटा जेतौ। ई भभूत लगाबते ही देखबिही फटाक से ईंटा गिर जेतौ, बालू सीमेंट गिर जेतौ, सेटिंग वाला सेटिंग लगा देतौ मगर पैसा नहीं लेतौ, रोड वाला रोड बांधतौ मगर पैसा नहीं लेतौ। देखी एकदम 5 मंजिला केना पिटा जेतौ। तऽ दियौ बाबा, जैसे हमरा घर दुआर बनि जाय। देबौ देबौ, मगर तो एकरा लिए तोरा एगो काम करे पड़तौ। की काम बाबा? बाबा के दक्षिणा दिए पड़तौ। दक्षिणा 50 गो रुपया ले लेबै? ना बाबा, 50 रुपया वाला में से नहीं छै। देख, हमरा और पास आरो पाइ कीमती नहीं है दक्षिणा बाबा। देबी, और कीमती। हमरा पास 50 रुपया के अलावा और पैसा नहीं है हमरा। देख, तोरा गला में ई कथी छौ? मंगलसूत्र? नहीं बाबा, ई मंगलसूत्र हम नहीं देबै, हमरा सुहाग के निशानी है। ओ, तो तू की चाहे छ? तोहर घर कोठा के नहीं पिटाओ, नहीं पिटाओ? नहीं। हाँ, तू अमीर नहीं बने चाहे छ? हाँ, तो रह फुसबे वाला घर में, खोपड़ी में। हम चला लियो, चला लियो हम, रह। बाबा, रुको रुको रुको, ले लिया, ले लिया, ले लिया। आ, देख लेकिन बाबा, हमरा घर दुआर बन जेते ना? एकदम से बन जेतो बच्ची। बाबा के खुश कली, बाबा तोरा खुश करतो, ई चंडी के खुश करतो। कियाकि ई मंगलसूत्र एकरा पेन्हेबै तब आशीर्वाद देतौ, तोहर घर एकदम पचमंजिला भऽ जेतौ। ई रे। बाबा, ये मंगलसूत्र हमर बहुत कीमती है, 50-60 हजार के है। अरे ई कीमती 50-60 हजार के एकदम 1 करोड़ के तऽ घर बनि जेतौ, ओहि ला तोरा चिंता नहि छै, नहि छौ चिंता से कह। हाँ ले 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 ले, हाँ ला जो ई ले ले, देखै छी ना असल सोना के छै। अब चल चल अगला शिकार पर। बन जेतै ना हमरा घर दुआर? जो कल्याण होतो, जो जो जही रास्ता से एलहुँ, वही रास्ता से किनारे किनारे भाग जइहा। ठीक है जो। बाबा, आशीर्वाद दो। हाँ आनंद रहो, आनंद रहो, दौड़ते जो आ पीछे मुड़ के नहीं देखिया, नहीं तो नमम सब सत्यानाश भ जेतौ। ठीक सीधा है। चलते रहिया। हम तऽ बाजार जाइ छली, आब घरे जाइ छी। सीधा बाजार अब नहि कतौ जायब जो हम। कतौ जो गेलै गेलै। 400 रुपया कमाबे में रोग ढीला हो जाइ छै। आ देखी कनी सा पाउडर लगा देलियै आ दऽ देलियै मौगी के, आ ई 50,000 के मंगलसूत्र ठकि लेलियै। हाँ कते नीक काम है, कते नीक काम है। हमर घरवाली कहै है जाउ ना मजदूरी खटै ला, बोरा उठाबै छी तऽ पैद पैद भरै छी, आ ओहिमे हम सकै छी। आ देखियौ ठके वाला काम कते नीक है। एनाहिते एनाहिते चाना लगा के एबै आ रोज एगो मौगी के ठकबै, ई तऽ बढ़िया काम छै। चल रा चल बेटा चल, भऽ गेलौ आज के जोगाड़, भऽ गेलौ बोहनी, मंगलसूत्र हाथ लगलौ। बाबूजी, बाबूजी देखी एतऽ सुतल छथिन। आँय, हिनका कहाँ कहाँ नहि खोजलियनि हम। आँय, सुनबो नहि करै छथिन। जा देख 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 देख। हाय हाय, कथी माथा में लगबै छियै? हाय, कथी माथा में लगबै छी? हिनका मालूम छनि? हाँ। हम एतऽ से जाइ छलियै ने बाजार तऽ एगो बाबा टकरेलै। हाँ। बुझलखिन? तऽ ओ कहलकै कि ई लगेबै ने तऽ अहाँके ससुर मरि जायत। ससुर मरि जायत? हाँ। ई कथी आइए? भेगूत है, भेगूत। भेभूत है? हाँ। ई कहलक जब लगा देबै ससुर के तऽ माथा जे मरि जायत ससुर? हाँ। बुझियौ बुझियौ बुझियौ, तऽ हमरा मारे दुआरे यहाँ भभूत पढ़ा के लेलियन बाबा से। तऽ की करिए, घर दुआर सबके कोठा सोफा पिटा गेलै है, अपना सब दिन फूसे के घर में रहब हम? आँय? ये हम तऽ फूसे के घर हमरा में जे जीवन मारि काटब। देबै भभूत खुआ कऽ भभूत लगा कऽ तऽ कोठा केना पिटा पिटा जायत? ई मर जाथिन तऽ कोठा पिटा जेतै। के कहलक ई बात? के कहलक? बाबा कहलकै है। देखियौ देखियौ देखियौ, ये कथी ला यहाँ जुग में भूर करै छी? आँय बाबा यहाँ कहलकै जे भूभूत लगा देबै ससुर के माथा में तऽ मरि जायत आ तब अहाँ कोठा पिटा जायत। आँय? हाँ, कहलकै कि सही लगा देबी ना तऽ तोर ससुर मर जेतौ आ तऽ तोरा घर के कांटा खत्म भऽ जेतौ, तोरा कोठा सोफा सब पिटा जेतौ। यानी हम अग्नि घर में काल छियै। हाँ। आँय बुझियौ बुझियौ, हमर पुतौआ केहन माथा है का, केहन माथा है? आँय अरे हमरा माय चलते यहाँ भूत पढ़ा के लेलिए हन जे ससुर के माथा में लगाए ससुर मर जेतै आ तब कोठा पिटा जेतै। अखन हम काल छी की काल छी? काल छथिन तब ने कोठा घर दुआर कुछ नहीं बनैया हमर। बाप रे बाप, ये के ई सब बात सिखा देलक अहाँके? के बात सिखा देलक ई? हमरा कोई नहीं सिखलकै जे ससुर के मरे के बाद ई कोठा पिटा जेतै। आँय? ओए तांत्रिक बाबा कहलकै कि से ई भेगूत अहाँके ससुर के माथा में अहाँ लगा देबै ना, हाँ। तऽ अहाँके ससुर मरि जायत तऽ सबटा कोठा उठा सब पिटा जायत, 5 तल्ला 6 तल्ला मकान बनि जायत। देखियौ देखियौ देखियौ, बुझी ला औरत के। आँय कनिको जे बुझे समझे नहीं अबै है, एकरा बुझे समझे नहीं अबै है। आइए कोई कुछो कह कह दै है तो बात के यहाँ माथा में सेट कऽ लै छै का? आँय कोन बाबा है यहाँ? एहिए से जाइ छलियै ने बाजार, रस्ते में तब टकराइले बाबा हमरा आ तब बाबा सब बात भविष्यवाणी बतलकै। फ्रीए में, फ्रीए में बतेलक भविष्यवाणी? नहीं, सोना के मंगलसूत्र दे देलियै। बाप रे बाप, आप बुझलियै, आप बुझलियै बात? ऐं सोना के, सोना के मंगलसूत्र के देलियै हन? हाँ। बदला में? हाँ। देखियौ देखियौ, ये उ तऽ अहाँके ठकि लेलक, ठकि लेलक। उ ओ बाबा नहि छलै, ओ कोनो ढोंगी फोंगी छलै। आँय, से अहाँ मंगलसूत्र अहाँके से लऽ कऽ आ ओ जे कोनो कोनो बात कहि देलक जे ससुरके माथामे लगाइ तऽ अहाँके कोठा चलथिन पिटा ने तऽ ओ बाबा भागि जेतै। बाप रे बाप, केना समझाउ, केना समझाउ? अहाँ तऽ घरके बेच देबै, घरके बुरा देबै। आ ई जे घरवला सुनत तऽ चारि चोरी के मारि मारत हमरा अहाँके, चारि किछु चोरी के समझ मारि नहि आबैया। चल, जल्दी चलथिन चलू। साथे। चलू, कहीं रास्ते में होतै। देख, बाप रे बाप, कहीं कोई ना बुझे समझे अबै है का। चल, घर घेरारी नहीं में बिकवा दी हमरा, घर घेरारी बिकवा दिया। कोई बाबा कहलकै ये ना हो ना हो, तो ओकरा छठ सिन जाके सब गहना गुड़िया दऽ देलक। हम क्या नहीं गेलिए कि ट्रक के भाग जेतै, हम क्या नहीं गेलिए। तू अखन बच्चे छे, दूधे पिए छे ना, तू की जाने गेलही? बाप रे बाप, दू बच्चा के माय भऽ गेल आ तैयो तोरा ये करत। बाबूजी चलथिन। बुझे तैयो समझे केना नहीं नहि अबै है, कनिको बुझे कक्का, कतऽ जाइ छ पिनकल? तू कतऽ जाइ छ रे चूना लाल? अरे कतऽ जायब, ई तऽ बर्बाद कऽ देलक हमरा, ई बर्बाद कऽ देलक। बर्बाद कऽ देलक? हाँ। रे तोरा की बर्बाद करतौ तोहर बाप? आँय, ई तऽ हमर पुतहु बर्बाद कऽ के घर के छोड़ि देलक। तोरा बर्बाद कऽ देलक? हाँ। ई की बाजि रहल छ? ए की कहै छै, ई कतौ बाजार दून बाजार जाइ छलै के बैग टांगि कऽ। हाँ। आ कोन बाबा एकरा भेटलै रास्ता में। हाँ। आ ऊ कहलकै कि जे ई भूभूत लिया आ ससुर के माथा में लगा देबै आ ससुर मरि जायत तऽ यहाँ के कोठा झरोखा जे पिटा जायत। रोपै। कियाकि यहाँ के ससुर जे घर के काल है आ जब तक नहीं मरतौ तऽ कोठा झरोखा नहीं बनत। तोरी बहिनी, हैं? इएह तऽ हमरो साथ घटना घटले हो। आ ओहि बदला में की भेलै तोरा पता हौ? की? मंगलसूत्र खोल के दऽ देलकै। बुझा। बुझियौ। आ इएह घटना हमरा बहुत 60,000 के मंगलसूत्र छलै, 60,000 के। देखी, देखै छियै, देखै छियै। आ इएह घटना हमरा लोलही के साथे भेलै, लोलही के साथे इएह घटना भेलै। कोन घटना? अखन जे तोहर जा दुख तोहर जा दुख हमर, आँय, की कहिया तोरा? इहो कतऽ दूर से आबै छलै, ओ बाबा कहलकै भेबू तेबू देलकै, कहलकै से तोहर दनदनाइत रहतौ, कमाइत रहतौ बोरा कर बोरा रुपैआ, ताहि खातिर ई सोना जेवर सब सबटा लुटा देलकै। बाप रे बाप, आ की बुझा। कहै छै चूना लाल? आ की उएह कहै बाबा छै? के तलाश में जाइ छलहुँ खोजै लए। बाबूजी चलती ने खोजे लए। अगर जे मिल जैते तऽ ओकरा तऽ ततारि दैतियै, ओ बाबा मिलला नहि। रे उएह बाबा के तऽ हम खोजला चललियै हन। आब कतऽ से मिलता? आब तऽ गेलै, गेलै ठकि के। गाँव में कतेको आदमी के ठकि के नहि गेलै। बाप रे बाप रे, चूना लाल घर के बर्बाद कर दे हमर पुतहुआ। ऐ सरबा, हमर बेटा परदेश में बैठल है आ माथा पर के बोझ के दऽ के चलि गेल है, ने एकरा बुझे अबै ने सूझे अबै है। आँय? अपने दुनू गोरा नहि ठकेलियै, बाप रे बहुतेक मौगी सब ओतऽ कानि रहल है कनो, जतऽ उ बाबा बैठल छै। रे तऽ इधरे आधर में कतऽ होतै बाजार? ए हे हे, कोई गोरा कहलक कि से ट्रेन पकड़ के चलि गेलै। देखियौ, देखियौ, तऽ हमरा बुझाइए कि एक जगह ई नहि रहै है, घुमैत फिरैत रहै चारू इलाका में। हाँ, ताहि दुआरे आब काका गेला से कोनो फायदा नहि हेता। लिया, लिया। आब चल, कल्ला से चल, हुए वाला है। चल, कल्ला से जाइ छियै हुए काका, वाला है। जाइ छियै। जा बौआ, जो जो, रोदना पसारने आ रोदना। हैं, देखलियै ओ बेचारा उएह बात कऽ के एलै हन, चारू कात ढूंढ गेलै, मिललै उ। बाबूजी, आँय? हमरा से गलती भऽ गेलक, हमरा माफ गलती कर। भऽ गेलै? खाली भरबा थरे खाइ छियै, पानि जकाँ दिन जाइ है। कुछ बुझै है अहाँके? जकरा कमे पड़ै तकरा बुझे नहि सूझे अबै है आ ई अपने मने काबिल बनैत रहै का। चलथिन घर, चलथिन घर चलथिन। देखलियै संस्कार बाबू अपने सब देखलियै हमर पुतहु के? आँय, कनिको नहि बुझे सूझे अबै है। आँय, आइ कोनो बाबा कहि देलकै जे अहाँके कोठा झरोखा पिटा जायत, भूभूत लगा दे ससुरके कपारमे, जे ओ मरत ने तऽ कोठा पिका जायत, बुझियौ तऽ। आ ताहि दुआरे मंगलसूत्र खोलि कऽ ई दऽ देलकै। यौ, कोइ कुछो कहि देतै तऽ घरके सम्पत्ति अहाँ लुटा देबै, सोना चानी खोलि कऽ दऽ देबै, रुपैआ पैसा लुटा देबै? आँय, गलत बात है। कोनो चीज हुए तऽ पहिले गार्जियनसँ पूछि लिअ, पति है पतिसँ पूछू, सास ससुर है सास ससुरसँ पूछू, तकर बाद कदम अगाड़ी बढ़ाउ। अपने मरे जे लबर लबर करबै तऽ यहिना ठका जायब, बुझलहुँ कि नहि? जेना हमर पुतहु ठकेले।